लोक एकर फायदा उठाबऽ। एहिसँ की हेतै, एहि क्षेत्रके लोकके जेना 30 परिवारके उत्थान हेतै, उत्थान हेतै तऽ समाजके विकास हेतै, समाजक विकास हेतै तऽ मिथिलाञ्चलके विकास हेतै, मिथिलाञ्चलके विकास हेतै तऽ बिहारके विकास हेतै, बिहारके विकास हेतै तऽ भारतके विकास हेतै। तैं नया यूनिटसँ एक यूनिट के अगर उत्थान हेतै तऽ पूरा देश के उत्थान हेतै। सोचू एकटा पर जे सबसँ पिछड़ा छै, अति पिछड़ा छै, ओकर उत्थान केना हेतै? ओकरा सबके क्लस्टर बना के कतौ एहि तरह माने शॉपिंग कॉम्प्लेक्स देल जाय, गवर्नमेंट के तरफ देल जाय। गवर्नमेंट के एकटा एहिठाम हमरा ओहिठाम छथि विधायक जी छथि, विधायक जी के कहबनि जे एहि पर सोचथि, एकटा गवर्नमेंट के तरफ से सेहो कॉम्प्लेक्स बनबै जे हुनका सबके जे अति पिछड़ा छै, पिछड़ा छै, हरिजन छै, से सब अगर इंटरेस्ट हुए तऽ ओकरा सबके ओहिमे ओ देल जाय, जाहिमे कि ओ सब अपन कॉम्प्लेक्स अपन मार्केट खोलि कऽ और ओकर जे विकास होइ ओ पूरा भारत के विकास हेतै, विकास बिहार के विकास हेतै, मिथिलांचलक विकास हेतै। संगे हम आमोद जी के बहुत बहुत धन्यवाद दै छियनि, मुकेश जी के सेहो धन्यवाद दै छियनि जे ई आयोजन केलनि आ सब आदमी के बजेलखिन, एकरा उद्घाटन करेलनि। और एहिठामक लोक सबसँ आग्रह करबनि जे एहिमे अहाँ सब आउ, अपन दोकान खोलू, ज्यादा से ज्यादा लोग के एम्प्लॉयमेंट दियौ, अपनो एम्प्लॉयमेंट लिअ और सुख समृद्ध के एकटा समाजक रचना करू। एहि एहि बातक संग दुनू जे हमर जे एहिठाम पूर्व माने विधायक और पूर्व पार्षद जे छथि तिनका धन्यवाद दैत अपना वाणी के विराम दै छी। धन्यवाद।